ये ढोरी में देखो मर्दवा जी का केस जे है केहन छी ये मातर बाप ने सीखे ना कुछो किए ढोरी में का केस काटले नहीं भेल अहाँ के हां नहीं भेल। तोरी बहिनी, ई मोगी के कहने छलहुँ गे सफाई चट लगा ले ढोरी पर ताकि केस उड़ि जेतौ, आ से नहि लगेलक। हमर बात तऽ मजरे नहि करे है। आँय बुझा मौसी दुस रे छौरा रे रे, की की देखै छियौ हमरा? आँय ये हाला हम अइली ये हाला। अरे मौसी हम कोनो संस्कार नहि हो कन्या के, कोनो रुई ढंग नहि हो करे, कथी सिखेने कर मतार बाप रे? सुनत ना, बैठ बैसत ना, बैसत ना। कथी बैठू हम? कोनो संस्कार या कि हमर मसिया साउसिया लग त चाय पान बना के दिए, नाश्ता पानी बना के सब दिए, बात ठकरी है। हरियाल होतै। धीरे धीरे सीख जेबै सब चीज। धीरे धीरे हाँ, सीख हाँ, जेबै हाँ। सब कुछ। अच्छा ई सब बात छोड़, हट छोड़ो हमर हाथ। मौसी शादी में की की सामान सब देलको? बियौती साड़ी सब, लच्छू साड़ी सब, घोघ घोघ वाला साड़ी सब देलको कि नहीं? हाँ, घोंघटाई साड़ी सब। घोंघटाई साड़ी सब देलको कि नहीं? हाँ देने है ना। तो जब कहबो तब देखेबे, झूठ कहब बोली देखेबे। के नहीं तर- अपने गए। साड़ी देखबल गए की केहन छै मौसी हमर, केहन छै गए? ई बात तो बातों से हम तू समझा सकै छी, मार मारे के जरूरी है। तोरा से एकरा तो संस्कार नहीं होके, कम से कम तू तो राख जे मौसी या तो मौसी के सब सामान देखाओ। शादी में हम नहीं आली, शादी के सामान सब की की देने हो नहीं देने हो उ सब तो चंचनाइ देखो बंद के- कर, हमरा चंचन। देखो के हक है कि नहीं है? अहौ कन हक। त हौ। कहिया देखबी? हाँ, हम आइन दै छियौ, तू चंचना आइन दै छियौ करै है के रे छौरा, सुधार देबो हम, सुधार देबो। संस्कार सीखू संस्कार। मौसी एना नहीं बाजत। कथी नहीं बाजू ये, कथी नहीं बाजू? मतार बाप सिखा के भेजलक कि नहीं भेजलक कि सासुर में जाइ छै दाय नीक जकाँ रही केना के केकर मानधन कयल जाइ, केकरा साथे केहन व्यवहार कयल जाइ? मौसी। सिखेलक कि नहीं सिखेलक? गे पकड़ न गए रे की भेलौ, छाती टूट गेलौ की? भरि कर है ना सासुर के सामान तो भरि कर रहबे भरि कर करे। है ना, चल चौकी पर चल। चौकी पर चल। आ आ सासुर के सामान है त भरि कर है, लाया त अपने देखै छियै। हट, ए झोला में कथी छौ? हाँ तू नहीं ये साइड के। गे my गे my. Steel के थारी ये कन दुनू श्याम बहू के एके में खाए ला देलकै एगो थारी। रे टुनकी बारे, टुनकी बारे, सरदुआ मचरुआ, लोग के सासुर में दहे फुलही थारी, फुलही कटोरी, फुलही गिलास, फुलही लोटा, आ तोरा खाली स्टील के थारी दके एगो छेक लेलका। इहे इहे थारी है हैं? बात करे है कहाना दुनू प्राणी के साथे खाइला, दुनू प्राणी साथे के भी रे। पति पत्नी के कोई लिहाज है कि नहीं है? कोई मर्यादा है कि नहीं है? हर हमेशा तू मारे छा बहू के सामने में, इज्जत है कि नहीं के हमर? हैं? बहू आयल तबे तोरा इज्जत के पड़ गेलौ रे। गोदी में जे मुँह छली हो गई छली तहिया कत गेल छलो इज्जत? तहिया जे हम धोलो के साफ कर छली मुतला हुआ तोर हगला, हां तहिया कत गेल छलो इज्जत? तोरा कन्यो के सामने में कहबो कि हमरा गोदी में दुहाई दे छली। हेने देख, हेने देख, तू पहिले सबटा देखी। एहि में कथी छौ? अइले शौक श्रृंगार के सामान। मौसी हाँ तू कहै छली चूड़ी द देखी, चूड़ी देखै छी बड़ बड़ हाथ के रखने छै गे। रखला से की होतो? कि पहले भी कनिया के की होतो रखला से? सैत के रखता नहीं कि नवेली दुल्हन है त भर भर हाथ के चूड़ी पहनाब, सबटा शौक श्रृंगार करते। मुंह की ताकै छी, बैठब कि नहीं बैठब? आ उ सब छोड़ी ना हे। ई तेल कथी है ई जे देखै छी? ई कथी है ई? हाँ नेहार तेल है। अच्छा बुझली? आते का तेल से त तोर कते दिन गुजरतौ, कते दिन गुजरतौ रे? कम से कम अते टाका तेल दितो ताकि पाँचो छह महीना साल भर चलतै, आ ई तेल 2 दिन चलतो, दुनू प्राणी लगेबे खत्म हो जेतौ। भाग। बुझा यहने कंजूस अहाँ के माय के my, लोग के पेटी भर भर के सामान दे शौक सिंगार के कि बेटी 6 महीना करत तैयो नहीं सठत, आ ई सब दक कथी फेंक लेना हो? हैं कथी ई सब चुटपुटिया सामान सब? इहाँ आय रे कनिया के पेट अलगि गेल है ना, उएह दुआरे लऽ लेली, बुझलिही? धकरी से बियाह केले तकर बाद पेट सटकैबे। ई 2 रुपया वाला कथी हो? ई कथी हो गे my गे my? टिन्हा के 2 रुपया दक ठेक देना। हां फेंक लेना हो रे। हां सोना चांदी के की देलको से देखेबे हमरा? हैया है ना, तू तो ऊपरे ऊपरे खोजै छी लेकिन अंदर में की है कन से नहीं देखली। आय या देखी। का ओ निखाय ई भेलो सोना के कंगन। हाँ चल चल, ई बड़ नीक भेलो, ई बड़ नीक भेलो। आ ई देखी मंगलसूत्र। मंगलसूत्र सोना के? हाँ। अच्छा बड़ नीक भेलो। ई न भेलै बात आ जे कि कान में सोना के देलकै, देखै छी? कान में का झुमका, ओ सोने के? 8 ना 8 रुपये। अच्छा बुआ, ई भेलो नीक काम, ई भेलै। हाँ ई बात भेलै कि अपन बेटी के कुछ देलकै हन, बुझलिही? बुझलिही? हाँ। आब नीक भेलै ना? तऽ ई जे बहिन अयतौ ने कहियो, तऽ बहिन के अगर कहतौ तऽ बहिन के अपन दऽ दही मंगलसूत्र कनिया वाला, ठीक छै? ले राख लेताबे। बहिन के आ ई किया? मुंह नहि देखू, पेट के राखू। धरौटी धैने अहाँके धरौटी, जेनाकि मरत तऽ सारा माला पर जात सोइत गे कऽ मौसी। धेने। हाँ, अच्छा, ई सब छोड़, ई 2 रुपया सामान फेको मार, हट। बुझ बुझी गए, 2 रुपया वाला है। आ ई साड़ी सब देने हाँ? हाँ। ई कोन साड़ी हौ? ई तोरा भेलौ घूर बाहुर जे होइ है, से वाला साड़ी छै। अच्छा। हाँ। चल। निखाय। ई नीक छौ, नीक छौ ई। हाँ। अच्छा, नीक छौ। चल, ई भेलै कनि ठीक वाला बात। ई भेलौ तोरा मौसी, ई तोरा उ कथी कहै छै? बनारसी साड़ी। बनारसी साड़ी तऽ है, लेकिन उ मरबा पर जे झाँपै है आ उघारै है कन घोंघट। घोंघटाही। घोंघटाही। घोंघटाही साड़ी भेलै। अच्छा, घोंघटाही साड़ी हो। चल, इहो ठीक चल छौ। आ ई कोन साड़ी छौ रे? हाँ रे। या नहि है लहछू वाला। लगे हो 4 दिन पहल का तब देने हूँ। ई कोन बात भेलै रे? लगो 4 दिन पहले है। एहि कात से देखी ने, मोती सब ओनाहिते चकाचक करे है। ओहने लगे जेना 4 दिन पहले रंग पेंट गेल है एकर। ठेकले हो क्या ससुराल में? ठेकल को दिमाग नहीं छलाओ। हमरा लऽ के जाइते रे, हम लेतिए, लड़ के लेतिए। बेटा पोसने पालने छै, कथी फ्री में बटेला के लऽ जाओ? आ ई कोन साड़ी छौ? कोन साड़ी छौ ई? ई बिहौती भेलै, बिहौती। बिहौती साड़ी। गे दाय, गे दाय, आय रे, ई कथी के दाग लगल छौ साड़ी में? गे my, गे my, बिहौती साड़ी में दाग! बाप रे, गे म्या, गे म्या, कर देलकै अब सगुन, कर देलकै। बिहौती साड़ी में दाग लगल रे, हाय। नहि समझलियै मौसी, मतलब की ई भेलै? दाग के दैया, के दैया के, एकरा कथी कहिए रे? रे रे, कोन की बारे रे? जा, जा, दिव्या जा। नहीं। हाँ, बिहौती साड़ी लोग के साफ सुथरा शुद्ध होय छै, बुझलिही ना? हाँ। आ तै साड़ी में दाग लागल के my, के my. मतलब अब सगुन कर देलकै। अब सगुन भऽ गेलै। आउ नहीं त किया बिहौती साड़ी में दाग लागल रे? हां, दाग लगल। तोरी बहिनी, तऽ हम ई बात सोचबे नहि केलियै गे मौसी। बाप रे रे, तोरा दिमाग, दिमाग नहीं हो? दिमाग नहीं हो? नहीं हो दिमाग है कन्या है? अरे। केहन मत रफा या, केहन मत रफा? बिहौती साड़ी में दाग लगल है, ई केहन लगे है? गे दैया, के दैया, छी छी। अगर लग गेल होते। है, चुप रहो। ओना लगे ना खून के दाग लगल है। क्या करे क्या है? बाप रे बाप, खून के दाग! देखे नहीं छी आँख में कथी हम भेल? बाबू, हम बाबू, हम मैंने साड़ी में दाग लग गेले हो। कोने छकला, कोने छकला? तोर खून बोलो से कोने छे? कहाँ है साड़ी? साड़ी कहाँ है? हमर खून बहे नहीं बहे, लेकिन बियौती साड़ी में तो दाग लग गई गेले। म्या, गई म्या, गई, की करते गए गए? केना का घर द्वार चले दोस? केना संसार बसेतै दुनु? केना संसार बसेतै? कन को संस्कार है कि नहीं है? केतनो नेबो केहन लगा मतार बाप हा के जे बियौती साड़ी में दाग लगल दऽ देला? हैं? कुछ के दाग लग गेल होते। जो साड़ी बदल कला आ तू ने बदल कला। चल, हम चले छी तोरा ससुराल। मौसी। आ कही बुढ़वा के बियौती साड़ी में दाग कैला लगल, कहिए कर मदर बाप के जाकर हम दावा कर दऊ तोरा ससुराल में हम। तू जब भी हाँ हाँ, हम जे मेरे बियौती साड़ी में दाग लगल रहता चल रे। चल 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 तो, चल तो। चल। चल। अभी। साला का ये फरिया लेबै हम मुंह की ससुराल में। तकै छी केहन मतार बाप हा, बियौती साड़ी में दाग लगल हा, केहन हा मतार बाप? कुछ लग गेल होते। मौसी। अहाँ चुप रहू, चुप रहू अहाँ। रे, हमर पर्स ला ना रे। कथी सब लऽ चलियौ? ल चल, ई छिपा मुंह पर मार कही है। या ना, और कथी लऽ लियौ? फिलहाल ई साड़ी लऽ के चल, साड़ी लऽ के चल। बियौती साड़ी में दाग लगल रे, हमर चल पर्स तऽ त ला रे छोरवा। आय। हमर पर्स ला ना, पर्स ला ना हमर। दही छियौ तऽ माय मायरे से बतायल होय तोरा, बात नहि कहियो। एक बोलिए सुनै नहीं हा के, एक बोलिए। चल चल चल। केहन छियै देखल नहीं भेल बियौती साड़ी में दाग हा? अरे बियौती बहिन। साड़ी के लोग जिंदगी भर संभाल के ई रखै है। बात हम जब हम नहि पहिले देखलियै। सोचने रहितौं। अहाँ की देखै छियै? नीक। कुछो देखै छियै अहाँ? न कोनो शौक सिंगार पर ध्यान दै छी, न कोनो चीज करै छी, न कोनो काम धाम होय है, न कोई पवन पर के इज्जत सम्मान कैल होय है, त की करै छी अहाँ ये? की करै छियै? हटू। जा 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 जा। घरे में रहू, घर से बाहर नहीं निकले, घोघो घर के बाहर नहीं निकले। जाउ तऽ अहाँ घर जाउ। अखन ते अहाँके भोग बात के हम राखू। अपन मौसी के लऽ जाइ छियै आ ओतऽ बेइज्जती करतै हमर मौसी। घोघो में तने हा लोलू घर में फटर फटर बजे है, फटर फटर। चल। ऐ बियहती साड़ी में दाग लगल गई आइ दाई के तू एला दाई। तब ना हमरा आँखि खोलले, नहि तऽ हम पहिले से दिमाग कतऽ गेल छल? कतऽ गेल छल दिमाग तोहर? तऽ उएह ने हम सोचै छियै, बूढ़ पुरान रहित रहए तऽ आइ एते बड़का टपला नहि खैतौ। निकल, चल। चल। घरे में रह, घोघो घर के बाहर नहीं चल आब, फटर फटर बजे ला। ए, साड़ी सब समेट के घर में राखि लिअ। लोक बेद आबै है देखै ला, पेड़ वेड़ के निक जिका रहब से, नहीं तऽ लोलू घर के चले बजे ला फटर चिकन फटर। राखब पेटी में चपुत के चल। मोरे तो साना वाला जिया कहे बहु के निक साड़ी पहन कर रहतौ। तू चल ना, हम आबै छै तऽ पेढ़ा देबै। पागल छौरा कहीं क्या।